बेसी बात नहीं करै छी, बुझि गेली अहाँके हम। देख देख देख, केला खिसियारी है बाबू, सुनू ना, नहीं खिसियाउ ना। कुछ तो कर खिसियाउ, ताने कोटा बीजी भऽ जाइ छियै। हे हे हमर बाबू का सोना हे। सार बाबू सोना दूध कुछो करू जाओ, हमरा तऽ गाड़ी धो के मतलब। अब हमरा नहीं मनाउ न, जाउ न घरवाली के मनाय। हम अहाँके के छी से? देखी त, देखी त, देखी त, अहाँ केला मना बजै छी से कहू तऽ? गुस्सा होके कोइ बजली? प्यार से लोग बजै, जेना हम बजै छी अहाँके फुसलबै छी, अहूँ हमरा फुसलाउ तब ने सारके कनि मनि हमहूँ बढ़ा देब डेट, नहि जेबै। हाँ हाँ, जाउ न। कैला अहाँ हमरा जरे बतियाबि से? 3-4 दिन नहि बहु एला सटल रहब के चिपकल रहब के। राखू न फोन। केला कहै छी राखू ने फोन? हे, हम राखी दुआरे फोन केलियै। कहू तऽ पहिले, आइ आइए ना बजै छी अहाँ। अभी घरवाली से नहीं बेसी बात करके हम अही से बात करै छी, बुझलियै? आ अही जे नाराज भऽ जेबै हमरा से तऽ केना हमरा मन लगतै, कहू तऽ? कथी हम अहाँ से नाराज हो? एक तऽ 2 साल पर भेटली आ ताहिमे कहै 4 दिनमे हम चले जायब, तऽ जाउ ने। केला फोन करै छी? हे, हम बजै छी अहाँ से प्यार से, अहाँ बजै छी हटि कऽ। नहीं तऽ हम अहाँ से बात नहीं करब। तऽ हम विदेशो नहीं जायब, कहि दै छी। हम अभी घरवाली से चुरा छिपा के हम अहाँ से बात करै छी। केला करै छी? जाउ, चलि जाउ विदेश, हमरा लग फोन तोन नहीं करू, बुझली ने? राखू फोन, दिमाग खराब करै छी। भऽ गेलै के राखू। आइ दिशा हमरा लग फोन तोन नहीं करब, कहि दै छी के। रे बा, बुझाइ काटि देलकै फोन। हेलो हेलो, जे विदेश जेतै तकरा से बात के कोन फायदा हमरा? सब विदेश विदेश कैने के। आरो सार कते मौकी है, यही मौकी के चलते सारी हम सुनते सुनते हमर नाक में दम फूल गेला। काटि देलकै, एकरे चलते हम गुहारी में खार भेल छली। तब कहै छी सार कथी मौकी, छोड़ दै छियै, अभी नहि करबै फोन। सार जग जमाना ठीक नहीं है, केओ देख लेते बैठ लेना के देना पड़ जात हमरा। भागे दिन से गई दैया, चौरी चाचर में घर है हमर, तऽ विदेश चलि जैतै तऽ केना हम रहबै? हमरा तऽ सब दिन इएह बात सोचाइ है, डरो लगे। कथी करू अभी? लेकिन टाइम है 2-4 दिन, कहबै तऽ रहियो जेतै, लेकिन कथी करू, मजबूरी है। घरमे रखबै सब दिन मर्दाबाके तऽ लोक सब कहतै सब दिन घरवलाके घरेमे रखने, बाहरो नहि पठेबै, सेहो टेंशन। हँ, लोक सब कथी कहतै, ताहि दुआरे चलि जेतै सेहे बढ़िआँ होतै। कथी भऽ गेल चलि जेतै तऽ? रहि जेबै असगरती आ रहि जेबै, लोक कथी कहलेतै हमरा? मौगी छी ने तऽ देहमे दम राखै छी, पावर राखै छी, मार से केर कहतै मर्दाबा अयतै हमरा घरमे तऽ चोर चाचर के झाड़ू बढ़ी लऽ कऽ झाड़ि देबै, अपने भगतै कतऽ नहि कतऽ। आ डराइ छी, जते डरेबै तते हेपतै। इसलिए कैला डराउ? हम साफ सुथर करै छी दूरा दरवाजा तऽ बढ़िआँ हेतै। हे गर्दा कनिटा आरामे से हे, कथी भेल अहाँके? बाहर पानी करू। कहलियै भौजी। हाँ, कहू ने। भैया के केकरो जोरे चक्कर उक्कर चलिया? हे, कथी अहाँ बजै छी जे नहि से आइ? ये कहलियै कथी देखलियै, बुझलियै ओही। है कतऽ? ए सार कथी है? नहीं कुछो। कथी कथी कहै छै, कथी कहै छलै? आइए कहीं पर भैया को तो चक्कर चले से बात। हाँ, ठीक है ने। रे सार, कथी चक्कर चली? सार अब जाए वाला हमर विदेश के टाइम 3 दिन हवा तो सार किनका बिजनेस सम। अरे सार, चक्कर चली हमर सार हैं? सार मार यार सम गाय टेर कर देबू, बुझला कि नहीं? तो सेहे बात है। एकरे बाद में पतिया छी यहाँ ई सार ई ओहि दिन सिगरेट पीत रहे लेकर देख छी, देखता पढ़े लिखे में बुद्धि नहीं यार, सिगरेट पिए में वही छाड़ा जरे फेंकना के बेटा जरे देख लिया का सिगरेट पी। अरे सार, तू ये बुद्धि सब सीखी छी हैं? रे सार, बाप के कमाइत कमाइत तेल निकल गेलो हैं आ तू सार वही सिगरेट पी छा, आ तू कथी सीख चले सार हैं? अरे सार, बोल ना। कुछ नहीं सीखबी चलिया। सार सुन ले, हमारा बारे में अगर हेरी मीन बतियेले हमरा बहू के ना उनकल बात के तो सार हम कोख तोड़ देबो। चल निकल सार, सार के हे धिया पुता छोड़ दियौ ने। हे गलती चुप भऽ ना गेल। या ये ने तिल तिल बिकना छौड़ा सबसे किनका हेटे कर, बुझली? ई सार सब बड़ झगड़ा लगैत रही गांव में। है झगड़ा लगबै है। त नहीं हमर साथी चली फोन करे, बुझलियै? तो वे साथी के चल कि हमरे घर में आय बोलू। हाँ। कनी सामान उमान है से बोलू ल जाब, हमरा भाई के दऽ देब। उहे बात बतियाइ छली। हाँ, तऽ लऽ जेतै, कथी भऽ गेलै? तब कहू तऽ ओहि से कहै छी गाँव में रहब नीमन से। हम चलि जायब तऽ बेसी एनी ओनी नहीं करब, गाँव बड़ी खराब है। ये उहे तऽ हम सोचै छली कथी करू, लेकिन नहीं डराए वाला बात नहीं करू अहाँ, हम नहीं डराइबे, हम हिम्मत बांध के रहबे घर में की कोनो मर्दवा छोड़े त झाड़ू बरनी लेके झाँटि देबे हम। ये हम बुझे छी ना हमरा घर वाली के देह में के टच कर, हमर घर वाली हमरो से बुधियार है। हाँ। के निगाह में बुझिया पावर वाली छी। हां ए बाप रे, हां के पावर है तब ना हम आके अपने हिम्मत घर द्वार छोड़ के जाय छी विदेश। हाँ, बैठू ना। कथी? कली टेंशन में लगै छी अहाँ। टेंशन आब देखियो, अब मर्द आदमी अकेला कमाए वाला, अब घरों के देखे पड़ी है ना। टेंशन में घर के टेंशन तो बातें हटा दियो, सबसे बेसी हमरा टेंशन होई अहाँ के। हम जे चल जेबै तऽ हमरा केना रहतै? ये नहीं करू, हम रह जेबै केनो काम कथी सात करब? तीन दिन रह गेलै फ्लाइट उड़े के। तीन दिन रह गेलै तऽ कथी भऽ गेलै? नहीं करू। आ छोड़ू, हम नहीं कनबै, सार छाती में मुक्का मार लै छियै। अब 3 दिन में ये कोनो हेलीकॉप्टर में हगा जाए तब? ए, हगा जदी की करबै? प्लास्टिक मार खलासी रहबे करी नहीं। प्लास्टिक दे रहे है? हां देत रही प्लास्टिक, हम टीवी में देखले छियै। आ की भऽ गेलै? नहीं देती नहीं तऽ की करबै? हम तऽ नाइट आनी के छी तऽ जी कोनो कोना में जाके हेग देबै। चल आउ आउ, एगो बात के छी। टमाटर काका है कि नहीं घरे? हमर पापा खाली कामे हमरा आर होइतो, आ चारो पटबा के रहतो तऽ हमरे कहतो, घियो पटबा के रहतो तऽ हमरे कहतो। सार बड टेंशन भऽ गेलै सार, फोन करू कि नहीं करू? नहीं करबै फोन, ओने घर के टेंशन, फेरो एगो टेंशन खराब भऽ जेतै तऽ ओहो भारिये बात, ओहो विदेश जाय वाला छै, घर में कहूँ हर हर खटखट नहीं भऽ जाए। छोड़ि किछु नहीं लगबै। छिते छ टमाटर काका? हाँ, आ, आ कहने चलू कि कुछो पठाबे लागी। हाँ इला ना, एमे घी है, अचार है, आरो कुछ कुछ धऽ देनी है। अल्लाह अल्लाह अल्लाह। कमाई गे। हे हे, तोर मतारे में कथी धऽ देब? ईटा कस देना कि पत्थर कस देना? भाई हत्ते भारी का सामान रहले है। हाँ तो कथी जरा पठाबा के जे नहीं देतै? हे बा, हम नहीं लगे बोलते सामान सार, हमरो से बेसी सामान में धऽ देना तोर मतारे। सूटकेस में धऽ ली। हाँ त सूटकेस में डालते, सूटकेस भारे नहीं होता है। बस में जाइबो ना धऽ लिया गही में। ए हमरा बुतल नहीं होत, तो जो आधा का के लई है। आय हां केकर सामान क्या नहीं लजाई है? अकेला आधा का के लई हम घर से, एमे से कथी हम हटा देब कथी रखबी एमे? आय हे बुआ सुन, ओते झनक के नहीं बाजे मरला, जो अब ते सामान से नहीं होतो, जो आधा का के लई है। हां कल एहन बात नहीं बाजे, हम ओते चिकन से पैक कर से पहले हम अपना पापा लागी। के तू अपन पापा लागी की भेलै? आइए देखू त ई हमरो से बेसी सामान धऽ देने में, अब ओइमे कथी है? ईटा के पत्थर के छै, आधा के के लागत एते धऽ देने। मारे भारी है। कहू त एना ये एते सामान हम केना लऽ जेबै? उ सामान एयरपोर्ट में कहू फेंक देती तब ओकर जिम्मेवारी के? टमाटर है? है नहीं फेंकते, ओना नहीं बाजू, हर खटर नहीं करू, बुझली ने? अहूँ विदेश में जे रहबै, एकरा बाप हाथ कथू हमरा भेजे करते त नहीं भेजबै हम। है आ ले ला होते होते, आ जो जो धऽ दे, धऽ दे बुआ दे, जा धऽ दियौ। हमरा पापा के कह देब हां कथी? चिकन जी का रह, तोर घर वाली बेटा बेटी सब चिकन से के। हां होती ले बुआ कह देब हम। कह दे हां, आ ये ई नहीं फेंक दिया, हर मम्मी सब पैकिंग सब करके पसेना। आ सपना पापा के फोन करके कह दियै कि टमाटर का के लगल हो किनका ओकरो दे लागी, एमे जे धैना छै से। केला कथी, केला कथी? हे त लइयो ले जाब हम, कह दी छियै। कहबै कहबै निमन जी का बैठ बैठ ली। हां हे धऽ दियौ आंटी। होते जाओ हम धऽ देबै, टेंशन नहीं करू। कह जो जो, हां कह देबो जो जो ना। यही जाइ छी हम धऽ के अबै छी। आ जाओ धऽ दे। हे आया गिलास पानी लाओ तो पी छी प्यास। ई छमकी त बाप रे बड़ चन चर बड़ चरफर। हे भगवान, कोनो काम करे छी दिमाग में खाली चल रहे टमाटर, काम करते बाजी में टमाटर। कैला हम ओकर नंबर ल लेली, कैला हम बतिया लेली, बुझाइया हम बहुते बड़का पाप क लेली के नंबर ल क। ओकरा बेगर रहबे नहीं करिए, कोनो कामो में नहीं मन लगैया। लेकिन लखवा वाला एको चोटी फोनो नहीं कलके काल्हि हमसे, उ नहीं करती फोन तो हमहूँ नहीं करबै। देखै छी कहिया करी। दीदी या दीदी टमाटर भैया हवा के है? आइ हे एको रत्ती लाज लगै छौ भैंसुर के नाम लै छौ टमाटर टमाटर कहि के से? सब कोई नाम लही नहीं तो हमहूँ लऽ लै छियै। टमाटर तऽ सब्जियो के नाम है तै दुआरे। नहीं तो सब कोई तोरा कहै छौ आलू, तो हम आलू कहबै तोरा ठीक लगतौ? तू क्या आलू कहबै या? केहन के टमाटर तू कहबै है? तो नाम है तो नाम के छमना मालूम है हां? आ भैंसुर के कहते नाम टमाटर है? हां तो हो तरकारी वाला टमाटर कहलियै हम। तो हम नाम कहलियै है तरकारी आलू। वाला आलू से कहली, कथी बोलै से? बाप रे बा, नहीं हबा घरे? नहीं है कथी से? कोई मां गे लड़बै दीदी हमरा से याय? तो लड़बै नहीं, जे हमरा घर में कहते टमाटर त चुरकी उखाड़ लेबै, हम लड़बै बढ़िया से। काल हमर घर वाला भी दे जा टमाटर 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 कथी टमाटर है ये दीदी तो उहे बात तऽ कहली है पूछे आयल छी कि भैया काल्हि विदेश जाइत तऽ कोन अर्जेंट हाथे जाइत केना के कथी भेलैया हाँ काल्हि जैतै क्या ने वन डे के अर्जेंट है आ हमरा कथू मालूम नहीं हमर घर वाला अपने सब बात जोन हमरा कौन था कुछो के न लजबा नहीं है दीदी आ खाली लोल चलै हबा हे कह दे छियो कुछ बजल हमरा पीत लहल जाय कह दे न छोड़बो नहीं हम अहाँ के निको से बचबी है लोक ना तो ओना के पीत लहर जाय हबा भर लोग के गांव त कहबे करी फलना के बहुना टीनी आ से छबे छी की नहीं तो बरसात बरती सामने हम तीनी छी ना गदे गदे अखनी झोपड़ी हबा तो यहन बोली आ जे कोठा पीट ले तार केहन बोली रात मारे बुझाय करबी लोक जरे हो त कथी छोड़ देबे तकरा हम चुरकी त गोटा गोट के नोच लेबै हम छोड़बे ओना त कधर खोलने गोटा गोट के नोच ली वहां से लोग छोड़ दे जहवा से ठुगा लो ले नहीं एकर अंदर मुंह है फोर लोल ले चले त घर में बासे नहीं दुनिया में बासे नहीं आदमी के जाले झगड़ा नहीं करबे त हमर घर वाला विदेश त हम चुप्पी बन करब त लोग समाज थूर देते बढ़िया से घरो से भगा देते नहीं लेबे के बुझाय छोड़ दी हम बुझै छी एकरा संगे भीसा तीसा नहीं लगन त जर्नी पर हमर साथ आइ काल उड़ जाता फुर्र ऊपरी प्लेन पर आ तब कमैते हमर घर वाला बढ़िया सुनाए तो एक तल्ला दू तल्ला कोठा बना लेबै तो दू तल्ला बच्चा हर के भर टोला के मौगी सुन के गाड़ पड़बै तो अपने नहीं